हट्टा खट्टा उल्लू के पट्ठा आ बंठी लऽ के हम रहू हैं बाबूजी के चल आय तोरा हम बाबूजी के बतेबौ ना। हम अपना बाबू के किया, हम तो तोहर बाबू के कहबो ना। ए तो तिलक लेलके हमर बाबू ना, हम नहीं ना लेलियो। बियाह भेलो हमरा से त हमरा से ना बात तो चल तू ज्यादा अथी नहीं कर भाषण, तब तो वहाँ चल तब बतेबो तोरा। चल चल ज्यादा भाषण नहीं कर तू, यहाँ गोर लागै छी आ पाँव लागै छी। चल चल तोरा। बुझलियै सारू? हाँ सारू। अहूँ तऽ जे कि जे 1 घंटा से लगरै छी। रगड़ै छी की करबै, रगड़ै छी बढ़िया से बनबै छी। कनिया लेथिन ना नेमो पानी अथी चीनी उनी धऽ कऽ शरबत बना देलियै। हाँ हाँ सारू पीउ। चल तू आए चल। ए, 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 जा पाहुन पाहुन घट गेल के सामान जे हुआ। ए खट गेल गला काट लेलु काट लेलु। आय दादा लब लब अहाँ बाजै छी यो दादा बाजब। दादा की आँय? की भेलै से? की भेलै? अहाँ सब तऽ हमर गर्दन काटि लेलु। चुलबुलिया, की भेलै? भेलै? आँय? कथी से गर्दन काटि देलियै अहाँके यौ? कथी से नहि काटलियै, जिंदगी भरि के लिए हमरा डेग में गा अथी लटका देलियै। आँय? तखन जे नोट छिटका छिटका के अहाँके हाँ, हाँ, पप्पा नोट देले ने, छिटका, केकरा तखन छिटका के हमर देली? सबके गर्दन केकरा कटाल छिटका के छलै। देली? आँय? जेकरा जेकरा छिटका के देली ओकरा जाके कहू, अहाँके पापा हमरा के, नहि कह। अहाँके पापा के। की आइयो हमर पापा के देली तऽ कहियो हमर बाबू धऽ के रहतै, हम नहि रखबै एकरा। लिया हम अहाँके हाँ तऽ देलको ओकरा दहेज तऽ ओकरा रखतौ। तान जी तान गेलै, तान जी तान ए, सारा ए बता दीदी, के भी हम हमर दीदी आबि गेलै, हमर दीदी आबि गेलै, हमर दीदी आबि गेलै, हमर दीदी आबि गेलै। शरबत लिअ, शरबत पीबू। अहाँ पीउ। कथी मेहमान की भेल? अरे की नहीं भेल से बाजू। पहिले ठंडाउ लिअ, आँय? पहिले ठंडाउ। अहाँ ठंडाउ, हमरा नहीं ठंडाइ के है। पीलू ना। एकरा राखू, हम नहीं रखब। फिर आबे ला रातिमे एतेक एलियै। नीक से बियाह केलियै, आइ हे लिअ ने शरबत। की? अरे राखू, हम एकरा नहीं राखे ला एलियै। अरे हटाउ ना पानी। कथी पानी दै देखी छी? तऽ, देखी तऽ। कथी पानी दै छियै? नहीं, कथी पानी दै छी? चिनिया देखी बादाम देखी जे मोन पिलाबै में। कहियो चीनी के भेल तकरा पानी के अथी आधारे नहि भेल होतै आ शरबत के जे फेक देलक है। अहाँ की बुझै आइ छी? चार की जी बुझै छी? ए सर, हे ज्यादा लग अलबाटा के समझा ले, देख लेती समझेती ने एकरा। की बुझै? चल चल के मार देबो। एरे गेरे बुझै छियै? अरे साहब अहाँ की हमरा सबके एरे गेरे बुझै छी? एरे गेरे बुझै छी? की करै छी? कहानी बाजी दीदी अपना कथी जतन शांत लेके रहू? बरकत चला। इहे कथी? आब रख बुढ़बा के इहे। हाँ हाँ बुढ़बक नहीं है, बुढ़बक बने। चोरवा के बेटा, शांति रहो, चोरवा के बेटा। शांति, ओकरा ठोट पकड़ के हम बाजार लेबै। शांति रहो, शांति। ठोट पकड़ के बाजार लेबै ओकरा। शांत चार लोग मान लो को बात जोड़ शांत राखू ओकरा। आन हमरा ई सीधी सी बात बताओ, हाँ। अहाँ लड़की देखेलिए बढ़िया हाँ। आ बियाह घड़ी करैत बेर में एकरा से किया करबै? इएह लड़की रहे। अहाँ क्या यौ मौसा जी, किया हमरा ठकै नहीं छी? पाहुन, इएह ई लड़की लड़की बाबू छै। तऽ अहाँ अपना बाबू से ने पुछतियै। हाँ ओ तऽ सब हमर बाबू के में ओकरा नीक नहीं होतै। अहाँ अपना बाबू ओकरा हमर बाबू के हरहरी बज्जर गिरतै जे पैसा लऽ लेलकै दहेज वाला आ गुब्दी मार के भागि गेलै। आँय 10 लाख रुपया लेलक हन जे छै जे उ कहलकै, साल में 10 की टका कहलकै बेच के। अहाँके बाबू? हमरा सुनू। ई सब नहीं कुछ हमर जानै बात छै। सुनू, अहाँके बाबू की कहलकै? की हेतै, कनि बनठिए छै ने, हाँ। 10 लाख रुपया 5 तोला सोना तऽ है, तही दुआरे तऽ हम केलियै बियाह, नहि तऽ अहाँके घर मे घर नहि होइया, अहाँके ओते पाइ हम दितहुँ? आ कनिया हाँ, कहलकै घर नहि नहीं एकर है, बाप। अहाँके घर में आयल छी रहै लए। घर द्वार नहि, नहि नहि। मने ओ भैंस खोल के डर, हमरा खोल ई के सब नहीं डर। सुनबा के, हमरा ओकरा नहीं रखे के है। रखिए के माने? नहीं रखब। ए रहते रे तोर नहीं बाप। रखब। यौ पाहुन, मिथिला में अपना छै जे लड़की के सिंदूर दान करबै ओकरा रखे जिंदगी भरि रखे तो पड़ै हम छै। कहाँ नहीं रखे ला हाँ। तैयार छियै। अहाँ जे गलत फहमी में अहाँ हमरा डालि देलियै तऽ हम केना यौ रखब? तऽ अहाँ अपना बाप के ने कहबै। हम अपना बाप के की कहबै? बियाह कर लिए हम तऽ बाप के कहबै। रखे के होय तऽ रखे के होय। अहाँ हमरा गलती से किया चुप। मंडप बेर में, मंडप में बैस, बैस। जनरेटर किया बंद करबेलियै सिंदूर दान करे बेर में? की करिए लागे कट गेलो। दाल भाज रहे। कथी बापे के दाल? बापे के दाल भाज सिंदूर दैत गेले गेलियै, लाइट काटि देलियै छल भरि मंडप में, अन्हार में हम सिंदूर देलियै। हम की जाने गेलियै कि भुटिया मौगी है। आँय? मने हमर बेटा नहि करतै आ ताहि दुआरे। बड़ पीटा के भाड़ा पिएबै पर ने रहै, तऽ नहि भऽ रहै। जेतै नमहर। बाप के अलुआ नमहर भऽ जेतै। की करलियै? किया नहि नमहर करलियै? हम तऽ दू अहाँ गो लग तऽ बम्बीटा जिंदगी भरि रहल। दू की गो करलियै? बम्बीटा पियलियै तऽ एते गो से एते दू गो से गो एते गो बम्बीटा भेलै। पियलियै हन तऽ रहलै हन। दू गो आओर पिया अरे देबै। बस करै छी। दे बौजी, हमरा एना बस के एना बात मार नहि है। देबै। अहाँ राखू, हम चलली। नहि, कहाँ चल जेबै? कहाँ अहाँ अपन बेटी के अहाँ 10 लाख रुपया लाओ। जाओ उनका से लेबै। हमे हमर 10 बाबू लाख रुपया 5 तोला सोना दे बार त कंठ पकड़ के अंगुली रगड़ देबो बौआ। केहन बात एते बोलै छी? बात बुझ ले। तू की बुझै छी जे पाइयो दाबि लेलियै आ छोड़ियो के छोड़ि देबही? दुनू बाप बेटा के चाल होता है। सोना चाल होता है। हमर गप सुनो मौसाजी, एम्हर आबो, गप सुनो। जाके अथी कंप्लेन करत ग एकरा दुनू बाप बेटा पर। आ एकरा बान्हि के रखबै। हां गए बड़ी, एकरा रोग तोड़ जाइ। जामे पैसा नहीं लऽ के एतै तब हाँ, एकरा हाँ। हम छोड़ि से देबै। ई भौतिक वादी कऽ लेलक हमरा हन। तऽ लगैया दुनू बाप बेटा के मिली भगत छलै। हाँ, मिली भगत में कह के तब बलू शादी करे पैसा हो जाता लड़की के। लड़कियों के छोड़ा। ओकरा पेट छालो। अहाँ पाहुन रखबै नहीं तऽ थाना पुलिस करत अंदर कए देत। जा। की करबै? हाँ कोन बात कर छी थाना पुलिस यौ? आँय कोन बात कर छी? आँय उमर भरि रहब जेल के चक्की पीसै। आइली वाली बात नहीं छै। 10 लाख रुपया आ 5 तोला सोना। रखबै कि नहि? नहि रखबै। नहि रखबै। नहि रखबै। की करबै? की करबै यौ? हम नहि अथी करै थोल थाम करै छली से बुझै छी अहाँ? हमरा काम कथी कम यौ? कथी अगर हम कम अपन दुनू पुतहु के छोड़ि देब तऽ फाड़ि देब। बुझियौ दुनू सारे पाल लै छी। सारे पाल लै छी। गुस्सा भरि देबै। सार पाल लै छी अहाँ दुनू। अरे अपना सेह के कमाई। हाँ, दिए दिए सेह के कमाई। सारे दिया दिए जा लेथिन मौसा। ना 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 नहीं कर। समझेथिन एकरा। केना समझेतै? ई समझेतै। हाँ बढ़िया मार दो। नहीं कुछ करा पाहुन। मौसाजी बड़ मेहनत से हमर सेह कमाइया। अहाँ लड़की के रखियो, रखियो। लड़की के रखियो पाहुन, नहीं तऽ केस मोकदमा कए देता। मारत मंगनी में सब मारे या केस तहन पुलिस मोकदमा के कए डंडा देता जे अपने चुपता जत्था पर जाओ पड़तै ना। आ कबूतर आ पुलिस उड़तै पकड़ के तखन जेल में मौसा कए देत तऽ की बुझतै। फायदा हैत? अंदर में रहब एहिसँ बढ़िया तऽ लड़की के रखब से ना। से तऽ सहिए कहै छी, मारि खाइ से बढ़िया है कि राखि लै छी। हाँ। लेकिन बाबूजी हाँ। सुनथिन ना। हाँ हाँ। कहलियै हाँ भैंसी देथिन। ए सरवा दू गो भैंस एगो तोरा देबो। अहाँ तऽ दे देथिन ना। हाँ दे देब। उहे चरा के जिंदगी भरि पोल पास के हाँ जिंदगी काटबै। हाँ कनी कनिया से पूछ लै छी हम। पूछ लेथिन। कहै छी कि पाहुन कहै एगो भैंस दऽ देला, दूगो जे रखने छियै एगो दऽ देबै की भऽ अना छतरपुर वाली सुनू। कथी कहै छियै? एगो गप कहब। हाँ एते दहेज लेलकनि। हाँ बियाह के पाँच तोला बराते सोना अथी कऽ देलकनि। हाँ कहथुन जे 2-4 साल हमरा राख जे बेटी के, जब तोरा देखबो जे नीक से हमरा बेटी के रखने छ तऽ एगो के दूगो भैंसी देबौ। हाँ केहन बात कर छी, आब रखबे करबै। हाँ तऽ की जाउ। करू आब जे गला में घेघ बन्हा गेलै तऽ सेकरा तऽ हमरा बजा भी ई जे पड़तै बात जिंदगी पहिले भरि। बुझतियै तऽ एते मारि लैते। आ चुलबुलिया दाइ गुस्सा तामस पे आके कुछो से कुछो बोला जाए। बड़ी मार मारलक हन। आ सुनू ये दाइ, सुनू, डर के नहीं रहब। कोनो भिखमंगा घर से नहीं गा, हम जे छी से छी, हम बड़ पैसा दऽ के अहाँके रखने छी। जँ एक अथी मारत तऽ एक बेर फोन करब तऽ एकरा सबके सबके बन्हा देबै। हड्डी गोड़ी तोड़ि देबै जाके एकरा घर बुझि में गेली? घुसि आ डर के नहीं रहब। गे दीदी ढोली ढिला ते देबै शादी राखे। आपने कुछ बजा, आपने कुछ आ बजा। जा। ले पी ले शादी राख। ला, एहें, चलथिन। हाँ, बता नहीं जा गेलखिन। गोदिया में लालू ना पाहुन हमर बेटी बाबूजी। बाबा थी। हाँ कहलखिन 50 गो रुपया भाड़ा देथिन तऽ। बाप रे सेहो पाइ हमरा से मांगे है। अरे की 10 लाख लेलकै बाप से नहि। जा हे बड़ गरम भऽ गेल छी, बड़ा भेलै अभी काल्हि कीन के खा लेब, जाउ लऽ कऽ। गोर लागै छी। गोर लागै छी। आहा गोर जाउ लागै छी। नीके रहू। हमरो डोर लाग रहे शादी दा। अच्छा, बस। दादी हमरा डोर नहीं लागल। कहलियै चलू ना आब की करबै। कन्हे पर लऽ लियौ। कन्हे पर लऽ कते चलेबै हमरा नहि। ननैद के? चना पे ला लिए। हाँ, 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 नहीं चलथिन चलथिन बैग लऽ लिया साला साहेब। ठीक देख है के नी चौक तक पहुंचा दियो टेम्पू गाड़ी कऽ नहीं, के। नहीं। नीक से रहब। एकरा लऽ के चलि जाउ ना। की करबै भाड़ में जते गोरा के भेजने छलियै आ नीके सब रखियौ ना भागि गेलै। दाइ ए निमन से 50 टा रुपैआ जे मंगलियै हाँ। से हम कछुआ के अहीं सने विदा करै छियै जे कोनो दुख तकलीफ देलियै तऽ जो दहेज मे गे दीदा के ने झुनझुना तरी हाँ कीन देतौ जो। चौक तक चलू चलू। चौक तक नहि जइया। चौक तक नहि, अहाँके एकरा घरे तक संगे रहब। रहिहऽ। घरे। देखियै जे कोनो बात दीदी के नहि। दुख तकलीफ नहि अच्छा दौ। ठीक कोनो बात है। नहि। 50 चौथारी रुपया में जे हम आएब ना। मांगलियै ना ओही के साथ में ई दहेज भी मिललक है। अच्छा कोई बात नहीं, चौथारी दिन आएबे तऽ लऽ जेबै एकरा। हाँ, ठीक छै। दीदी के माँ तो हम फोन करबो। हाँ, चलू चलू कोई बात नहीं। देखलखिन मौसा जी हाँ। जो एक रति टाइट नहीं होइत अथी तऽ 10 लाख रुपया 5 तोला सोना तऽ रखबे सब करतै। पुरि जैती। आ बेटियो के छोड़ि कऽ चलि जैतै। टैक्स नहीं भरबे तब काम चलता है। हाँ। हाँ? नहीं मानता कहे तो अपन सर वाला लाठी से मारती है। हाँ, मारबे की करती सर है। पैसा हाँ था या शरबत घोर के आनले छलियै ना, आब पी लो। सरहू हाँ सारू। आओ बैठू। हाँ। हैया दीदी, तले हम नाश्ता उस्ता के व्यवस्था करै छियै। हाँ। के हेलो। पहले दियो सरहू के। अरे ई लो, तमे हम सब जाइ छी। बुझल की किछु बनेने हाँ, आबै सर। छी। पिए से पहले एक में हाँ। कहै छी की की? कहियो हाँ। जय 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 जय। आ पीऊ पीऊ। पीऊ।